ई चुरलाई तू खेबही? दूटा चुरलाई छौ, देखी तऽ, चुरलाइए छै। तू खेबही? एकादशी छियै ने। अच्छा। ताहि दुआरे। तऽ दिनमे नहि भरि सक जनमल रहै जीते दिनमे, तऽ खाली कथी खेली? तऽ रोटी भुजिया आर किछु खेली। एकादशी दुआरे रोटी भुजिया खेला, भात नहि खेली? भात नहि खेलियै? भात नहि खेली ने भात? आइ भात केना खेबै? हँ, सएह तऽ कहै छियौ, एकादशीमे आइ रोटिए खेली। हँ। हँ, आइ रोटी। आ रातिोमे रोटिए खेबी? हँ। आ ई तोरा चुरलाइ नहि टूटै छौ, तऽ ई हम खेबै। हँ, ओ अहाँके छी। तोरा तऽ टूटते नहि ने छौ। दबाइ खेलहुँ फेरो दिनमे, ओ जे दबाइ दै छथिन से तेहन दबाइ छै छुमन। के? चाची, ओ तऽ सन्ने छथिन। हँ, दबाइ ओ खाइ छी तऽ छू मंतर भऽ जाइ छौ दाँतके दर्द। हँ, आ आरो घरसँ घरेके रहै कि आब अनने रहै, एकटा के पत्ता चारिटा रहै, से एको रत्ती कोनो नहि सुनवाइ देलकै। कोनो सुनवाइ नहि आ ओ देलकौ? देलखिन हँ ओ चाची। पत्ता। तऽ ओ पत्ता कहलकै ओहिठामसँ लए आनथिन अपने गाँवमे। तऽ हमर गाड़ीके आवाज सुनली तऽ तू आगि हबर हबर लेस लेलह। ओरियानी पहिलेसँ केने छलियै? ओरियान केने छलह सभटा तू? हँ, केने रहै छी। अच्छा। अशोक एहन के जे छलियै ओतऽ। तऽ कहलियै, अशोक आबऽ लगिहे तू, नेने आबे, तऽ दऽ गेलै ओ जारनि तारनि सब दऽ गेलैए। तऽ पप्पा ई सभटा आनि कऽ देने छलखुन हँ, ओरियान कऽ कऽ राखि देलखुन आ हम एलियो कि तू अपन लेस देली। हँ। आब कनि हम चुरलाई खा लै छियौ। हँ, ओ तऽ खाइए लियै। नहि। खाउ। चूड़ा भुजले अनलकै, उएह अनलकै भैंसबो। अच्छा, ताहि दुआरे बनलै हँ, ताहि दुआरे बनलै हँ। हँ, चूड़ा भुजली। हँ, तऽ आइ काल्हिमे भुजै कम छै लोक आ तिला संक्रान्तिमे भुजतै अपने लोक, आ नहि तऽ आइ काल्हिमे चूड़ा मशीन जे छौ तऽ भुजले भेटै छै ने। चूड़ा मशीन पर अपना गाममे जे छौ तऽ भुजले भेटै छै, तऽ नीको ओना लगै छै खायमे। नहि सुनलियै। कहल नहि सुनली? कहले चूड़ा मशीन पर भुजले भेटै छै ने चूड़ा। हँ। तऽ लोक आइ काल्हि भुजले आनि लेलक। आब तिला संक्रान्ति हेतै तऽ ओहिमे अपनो लोक भुजि लेतै, आ नहि तऽ भुजले आनि लेतै। जकरा भुजल हेतै भुजि लेतै, आ नहि तऽ अनतै अपन कीन केओ कऽ। नहि भुजै छै। केओ नहि? नहि, हमहूँ सब पहिले अपने भुजियै बनाबियै। तऽ तू सब तिला संक्रान्तिमे पहिले की करै जहिया छलही? से मशीन एलै तहिया से नहि केओ भुजै छै। तऽ तिला संक्रान्तिमे पहिले तू सब अपनेसँ करही? अपने। की सब करही? की सब करै छली तिला संक्रान्तिमे? चूड़ाके, तिले संक्रान्तिमे की होइ छै, खिचड़ी बनै छै, घी दऽ कऽ, आद दऽ कऽ, तरुआ तरकारी भेल, 9 तारीखके नोत दै छै आ तहन खाइ लए से वएह चूड़ा भूजै छलियै, गुड़ अनै छलियै, बनबै छलियै, तिलबा बनबै छलियै लाइ मुरहीके। आब केओ नहि बाबू भूजै, आब भुजले चूड़ा, भुजले तिल, जखन जे चाहब से। से किया, किया ने भूजै छै लोक? किया भुजतै? किया? आ भुजले भेटै छै तऽ किया भुजतै? अच्छा, ताहि दुआरे ओहि तोरा समयमे नहि भेटै छलौ भूजल? कुटिया करै छै ने हमरा सब, हमसब तऽ अपने धान कुटै छलियै, पिसिया करै छलियै। आ पिसिया भेलै, गहूँम पिसले लोक अनै छै। आब तऽ जाँतो नहि छै ककरो अङ्गनामे। आब सिलौट से सब हटा देने छै, मैक्सीमे पीसै छै मसाला कह। किया लोक हरान है? सभक घरमे मिक्सी छै। ए। अपनो देखैत नहि छै, हरहराइत रहै छै मसाला पीसै बेरमे। अपनो घरमे चलैत रहै छौ? कथी? मिक्सी अपनो घरमे चलैत रहै छै से सुनै छी। दूटा छै, दूटा। दूटा छै। हाथसँ केओ नहि पीसै छौ आब? ना। दूटा जाँत छै ओहि घरमे राखल। सिलौट लेलकै 12, 250 कि 350मे सिलौट लेलखिन, 500मे अथी जाँत राखल छै। के पीसब? ओ पा हँ, आ पाबनि तिहारमे निकलै छै। कहियो नहि छुबै छै। ते एकटा भेलै मसाला पीसै लए, एकटा पाबनि तिहार लए, ओ मेक्सी राखल छै। अखन? ए। ओहो। हमरा सब तऽ माल जाल जकाँ अथी धान कुटियै, पिसिया करियै। पुरुष सबके जे काज छै सेहो केलकै, हमरा सबके जे काज छलै से केलकै। बैसल बैसल देखैत रहै छी। तऽ दूटामे एकटा मिक्सी अपन यूज करै छै एकटा पाबनि त्योहार लए आ जाँत ओहिना रहि गेल। हँ हँ हँ। जाँतके कोनो काज नहि। नहि नहि, आ पाबनि तिहार आब ओहिमे प्याजो पीस रहै छै। हँ। ताहि दुआरे एकटा रुख सुख राखल छै। हूँ, की करै छी गे? एहिबेरका ठण्डा नहि भेलौ ओते, ओ कनकनी नहि भेलौ, कनकनी नहि भेलै ठण्डा। आइ आइ काल्हि रहै। हँ। आइ नहि छै कनकनी। एहिबेरका किया नहि भेलै एते ठण्डा गे? पिछला बेर कते छलै? हँ। भगवानक चक्कर चलि छै। अच्छा। आब एहि महीनामे खूब ठण्डा लगतौ, तकरा बाद कम हेतै। जय भगवान, जय भगवान। की कहबो, एकटा अजगुत जाइ देखलहुँ। की? एकटा बुढ़िया छलैए। हूँ। ओ अपन बकरी पोसने छलए। ओ की केलकै तऽ कहलकै पुतोहुके हूँ जे गै जो से बकरीके ठोकि आबऽ। अच्छा। आ चलि अबिहे ठोकि कऽ आ गोसाइ सबके कहि दिहन जे नढ़िया नहि खाय। अच्छा। हमरा बकरीके। हूँ। गेल बेचारी तर। एकटा तऽ खा लेलियौ, दोसरो खा लै छियौ। ओ हम केना खा पैसे? मने हम खा लै छियौ, एकटा तऽ हम खेलियौ, दूगो देने छलै ने माँ, तऽ एकटा खा लेलियौ, एकटा दोसरो खा लै छियौ। खाउ खाउ। हँ, कहि। तऽ कहलकै की जे गोसाइनके कहि दियौ, तऽ कहलकै ठीक छै। एलै ठोकि कऽ, फेर साँझ जे पड़तै तऽ फेर गेलै, कहलकै जो बकरी लए आन गऽ, नढ़िया खा लेतौ। गेल अनै लए, नढ़िया खा गेलै बकरीके। अच्छा। आब एलै, कनिते गेलै, की भेलौ गे? पुतहुके कहै बुढ़िया, आ तऽ की भेलै से बकरीके तऽ खा गेल। कहलकै गे तू कहने रहियौ ने गोसाइके कहलै? कहलकै हँ, हम कहलियै। कोन गोसाइके कहली? तऽ सब गोसाइके हम कहलियै, सबके। कहलकै गे तैँ तऽ खा लेलकौ। सब भरे सब रहि गेलै, हमही किया तकबै, हमही किया तकबै, हमही किया तकबै, तैँ खा लेलकौ। एकटा गोसाइके कही, उगल जे छथुन ने, ओहि गोसाइके कहितिही तऽ नहि, हम सब दिन ठोकि कऽ आ ओहि गोसाइके कहि देने छलियै रहए जेना बकरीके ताकऽ, तऽ ओ तकैत रहै छलखिन, जहाँ ओ डुबला तहाँ लए आनै छलहुँ। आ तू सबके कहलियै, सब गोसाइके, सब घरे सब रहि गेल, खा लेलक हमर बकरी, की कहब ओकरा? अच्छा। बन्द। हँ। ओकरा बन्द कर आ दोसर कहब खोता। आब दोसर कहबी? हँ हँ, आब फुरायब तहन ने कहब। अच्छा, फुरेतौ तहन। आइ छलैए रवि छलियै ने, तऽ बड्ड लोक जाइ छलियै पूजा करै लए। अच्छा। तऽ हम कहलियै ई लोकसभ कतऽ जाइ छै? आ तऽ महादेवके पूजा करब। हमहूँ जायब। पुतोहुके कहलकै कने फुलडालीमे सबकिछु आनि कऽ दे हमरा। कहानी कहै छी तू? अच्छा, हँ। पुतोहुके कहलखिन जे सबकिछु फुलडालीमे कऽ दे, हमहूँ पूजा करब। ओ की केलक, कुम्हर कदीमाके फूल बड़को छोटको तोड़ि कऽ एतेक देलकै, एतेक चाउर दऽ देलकै आ ओहिमे कनि चीनी दऽ देलकै आ कहलकै कि ताकत किया बुढ़िया गेल अपन पूजा करब। पूजा करऽ जाय, लोकसभ हँसै, तऽ तकै बुढ़िया किया हँसैए, कहै कि तऽ ओहि फूलके पूजा होइ छै। देखलक तऽ आयल ओतऽसँ तऽ पुतोहके गारि पड़ऽ लगलै, हमरा कोन फूल देलक, लोक हँसै छलै। देखलहुँ तऽ कहलकै हे गै चना, ओहि फूलक पूजा नहि करी तऽ लोक हमरा हँसै छलै। अच्छा, काल्हिसँ फूल नहि दिहे, से अच्छा दे दिए आ चीनी दे अपन एक बाटी। एतेक अक्षत दऽ देलकै एतेक चिन्नी दऽ देलकै लोटा देलकै गेल पूजा करै लए बुढ़िया ओ पूजा कऽ कऽ आयल तब कनैत बजैत आयल बुढ़िया की अगे की तू कऽ देले एतेक तऽ लोक अक्षत दै छै एतेक नहि दै छै काल्हि खनी अपने बुढ़िया हँ हँ 5टा चाउरके खोँटमे कऽ बान्हि लेलक आ 5टा चाउर राखि देलकै काल्हि लए काल्हि पूजा कर आओर रहत अपने बच्चा सबके खुआएब रान्हि कऽ सएह कहलक ओ गेल ओ जाकि देलकै एक बाटी चाउर तऽ राखि देलकै 5टा चाउर बीछ कऽ खोँटमे ओ पूजा केलक भोला बाबा बड्ड खुशी भेलखिन। अच्छा। बड्ड खुशी भेलखिन। तहन कहलकै जे किया हँसै छलियै तऽ हमरा भोला बाबा बड्ड खुशी छै किया तऽ तू एक बाटी चाउर काल्हि खना देलही ओ नहि खेलखिन कहलकै ओ तऽ भात बनतै। हम देखी 5टा चाउर लऽ गेल छलहुँ हेँ तऽ भोला बाबाके देलियनि बड़ खुशीसँ लेलखिन। अच्छा। बड़ खुशीसँ खेलखिन। से गप भेलै ने। आ बंद कर कर मुँहो दुखा जाइए। अच्छा मुँहो दुखा जाइ छौ। फेर कखनो तो वीडियो को ख़त्म कर दै छियौ तहन। तो चलिए दोस्तों इस ब्लॉग को करते हैं एंड, अब मिलेंगे आप लोगों से नेक्स्ट ब्लॉग में।